नमस्कार, हम खुशबू चौधरी मिथिला मिरर में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। मिथिला मिरर के एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी, एहिके तहत आइ हम पहुँच चुकल छी बिरौल प्रखंड के अफजला पंचायत में। ई अफजला पंचायत के वार्ड नंबर 3 छी और वर्तमान में एतुका मुखिया रेणु देवी छथिन। तऽ हम एतुका लोक सबसँ जानब जे मूल समस्या की छै और जे पंचायती स्तर पर योजना एलै हन ओहि योजनाके लाभ भेट पाबै छनि हिनका सबके कि नहि भेट पाबै छनि। की नाम छी अहाँके? शीला देवी। की समस्या अछि अहाँके? हमरा घर मकान नहि यऽ, जगह जमीन नहि यऽ, हम नाभूमि छी, गोइठा खरीद कऽ आनिके बेच कऽ गुजर करै छी सुपौलमे, घर किरायामे छी। घर किरायामे छी तऽ अहाँके इंदिरा आवास नहि भेटल? नहि। नहि भेटल? नहि। अन्न भेटैया? हँ, दाना मिलैया। भेटैया। हँ। आओर घर नहि भेटल हन से समस्या लऽ कऽ मुखिया जी लगन गेल छलियै? नहि, हम तऽ नहि गेल छी। नहि गेलियै? नहि। किया नहि गेलियै? नहि गेल, हमर स्थान रहतै तब ने इंदिरा आवास हम लेबै। हमरा जगह जमीन जब नहि छै तऽ हम इंदिरा आवास लए कऽ की करियै? नहि, जगह जमीन कतहु नहि ना अछि भूमि तऽ छी, कम कतहु से कम सरकार एक हमरा बेर जे अहाँ बसाए मुखिया देत। जीसँ बात तऽ करितियै, अपन समस्या लऽ कऽ तऽ जैतियै। हँ, कहलखिन वएह खड़ा गाछीमे हम बन्हाए देब, बन्हाए देब। इंदिरा आवास भेटै ये ई पाइ भेटैया वृद्धा पेंशन? वृद्धा पेंशन नहि दैया। नहि दैया। नहि दैया। अहाँके की नाम छी? रुकमैन। अहाँके की समस्या अछि? हमरा पैखाना नहि यऽ। शौचालयके पैसा नहि भेटल? नहि नहि। इंदिरा आवास भेटल? हँ, ओ भेटल छै। राशन भेटैया? हँ, राशन भेटै। उज्ज्वला योजनाके तहत गैस चूल्हा घरमे आयल? नहि नहि। नहि आयल? नहि। किया नहि आयल? हमरा नहि देलक। गेल छलियै ब्लॉक गेल छलियै? नहि। नहि गेलियै? नहि। मुखिया जी से बात केने रहियै? नहि, नहि केलियै। नहि केलियै। नहि। राशन भेटैया? हँ। ओहिमे कोनो कटौती अन्नमे? नहि। कए किलोके दै छथि? हमरा 10 किलो चाउर दै छै, 8 किलो गहूँम दै छै। दै छथि। हँ। आओर अहाँके की नाम छी? इम्हर आउ। की नाम छै अहाँके? नजमुल निशा। की समस्या अछि अहाँके? हमरा समस्या यही है बेटी, जे है से सब चीज़ ठीके है, एगो रास्ता के बहुत दिक्कत है ना, पूरा टोला के रास्ता के पानी रास्ता पर गिरो है, चले में बड़ी दिक्कत है। उ लग के हम वार्ड नंबर के पास 2 दिन गेलिए, जाके कहलिए कि कनिया जे रास्ता दऽ कहलहुँ रहै जे बादमे ठीक करि देबै, तऽ की भेल? तऽ कहलकै सब चीजसँ निचैन होइ छी दाइ, तऽ हम मुखिया जीसँ बात करबनि। तऽ आब ओ गेलखिन बात करऽ लए मुखिया जीसँ, नहि गेलखिन से बात नहि कहब, लेकिन हम मुखिया जीके लगमे नहि गेलियनि। नहि गेलियै? नहि। आओर की समस्या अछि अहाँके? वृद्धा पेंशन भेटैया? नहि, वृद्धा पेंशन नहि भेटै है। की कहै छथि? कहै छै उमर नहि है। उमर नहि है। उमर नहि है। उमर कहिया हेतै? आ मरबै जहिया तहिया उमर होतै। हमरे सबके नहि बेटी देलक हँ। जहिया मरबै तहिया उमर हेतै आ तहिया वृद्धा पेंशन तहिया भेटतै। वृद्धा पेंशन होतै। अन्न भेटै छै? अन्न भेटै है, चूल्हा भेटल है। चूल्हा भेटल है। हँ, अन्न भेटल। शौचालय के पैसा? शौचालय के पैसा दुनू बेटा के मिललै हन। हँ। आ इंदिरा हम आवास? फड़के छी, हँ। हमरा नहि मिलल। इंदिरा आवास? इंदिरो आवास हमरा नाम के नहि मिलल है। इंदिरा आवास नहि? नहि। नल जल योजना के तहत एहि गली में नल नहि लागलै? नहि, नल नहि लगलै हन। किया नहि लागलै? आब तऽ सब जानकारी छथिन, वही सब जानते, ई बात तऽ हम नहि बुझै छियै। नहि, नल जल नहि भेटलै? नहि। हम सहयोगी से कहबनि जे कनि कैमरा घुमा कऽ गलीके दृश्य देखा देथिन जे एहि गलीमे कतहु जे छै से नल जल योजनाके तहत नल नहि लागल गेल छै। आओर जे समस्या छै ई सबसँ मूल समस्या छै जे नल जल योजना एकटा बड्ड पैघ योजना छै। एहि योजनाके तहत सबके हँ इम्हर हिनकासँ बात करबनि। की नाम छी अहाँके? इनार देवी। की समस्या अछि अहाँके? घर नहि यऽ। घर नहि अछि। मुखिया जी से भेंट केने छलियै? हँ। की कहलथि? कहलथि देबै, कागज आर लेलखिन हन। कागज लेलथि? हँ। कते दिन पहिने गेल छलियै? कते दिन, महीना क्या महीना भेलै हन। आब फोटो लए गेलै हन, फोटो एहि घरके लए गेलै हन। राशन भेटैया? हँ, राशन भेटैया। वृद्धा पेंशन? नहि, नहि भेटैया। नहि भेटैया। की कहै छथि? कुछो कागज लै छै मुखिया, कहाँ कुछ कहै छै। अहूँके कहै छथि कि उम्र नहि भेलै? कहलकै उमेर नहि छै, तऽ जा पुरि गेलै, उमेर पुरि गेलै, लेकिन तैयो नहि देलकै। तैयो नहि देलक? नहि। तऽ अहाँके समस्या अछि जे ई समस्या अहाँ मुखिया जी लगन किया नहि गेलियै लऽ? हँ, गेलियै मुखिया जी लग। मुखिया जी लग गेल छलियै, कहलकै हैत हैत, सोझे कहलकै हैत हैत, आ नहि कुछो भेलै हन। तऽ ई घरक समस्या कते दिनमे निदान हेतै से किछु कहलथि मुखिया जी? नहि नहि, एखन नहि बतेलथि हन। एखन किछु नहि कहलथि? नहि, नहि बतेलथि हन। तऽ देखै छियनि हिनका माथा पर जे छनि से घासक मोटरी छनि आओर ई कहै छथिन जे हमरा घर नहि, गाय छनि, हिनका घर नहि भेटल हन। आओर ई हिनका जे छै से कहै छथिन कतेको सालसँ हमरा घरक जे स्थिति यऽ से बहुत खराब अछि। एहि गलीमे जे छै ई अफजला टोल छी, अफजले टोल छियै ने? ई अफजला टोल छियै। गलीमे खरंजा कऽ देल गेलै हन। मुदा एहि खरंजाके जे छै समापन एतऽ आबि कऽ कऽ देल गेल छै। आओर एहि खरंजाके अंदर जे छै से नालाके निकालल गेल छै, लेकिन एहि नालाके जे समापन छै से एतऽ आबि कऽ कऽ देल गेलै हन। आओर एहिके बाद जे छै से लोक सबके घर छनि, हुनकर सबके कहनाइ ई छनि जे हमरा सबके आबैमे बहुत दिक्कत होइए, नहि रोडके पूरा तरहसँ बनायल गेल छै आ नहि नालाके व्यवस्था जे छै से पूरा कयल गेल छै। तऽ हम सहयोगीसँ कहबनि जे कनि कैमराके पैन कऽ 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 पूरा नालाके दृश्य देखा देथिन आ रोडके जे आगू टोल छै, पूरा अफजला टोल छै, मुदा रास्ता नहि छै आओर नल जल दूर दूर तक हमरा नजर नहि आबि रहल हन। आगे अगर देखिएगा तो और दिक्कत होगा मैडम, ठीक है आगे चलिए थोड़ा और जा नहीं पाइए बच्चा नीचा नीचा। तऽ हम ई नाला क्रॉस रोड क्रॉस कऽ कऽ जे छै से हम आगू जाकऽ लोक सबसँ बात करबनि, कारण इम्हर नहि रास्ता छै, नहि नल जल योजनाके तहत एकोटा नल हमरा नजर आबि रहल हन। आओर लोकके कहनाइ छनि जे मुखिया जी से खुशो छी आओर नाखुशो छी। तऽ ई हम अखन अफजला टोलके जे छै से अन्दर आबि गेल छी आओर अन्दर जाइके जे छै टोलके अन्दर जाइके रास्ता नहि छै। आओर देख सकै छियै रास्ता पर कोना पानि जा रहल छै आओर रास्ताके दृश्य देख सकै छियै। देखियौ की नाम छी अहाँके? जहाँ की समस्या अछि? क्या समस्या रही है? देखो नाली कैसा है, नाली का पानी गिर रहा है, वहाँ नाली बनल के हियाँ पानी मुँह पर गिरो, घर देखो कैसा है, घर पर लोग पानी गिरिए। देखियौ एहि अफजला पंचायतके जे एकटा सबसँ पैघ समस्या छै ओ छै रोडके समस्या, नालीके समस्या आओर नल जल। जेनाकि हम पहिले कहि देलहुँ हँ, दूर दूर तक नल जल योजना नहि नजर आबि रहल छै। राशन सब भेटैए? राशन हाँ भेटो। मुखिया जीसँ कते तमसायल छै से कहू? रेणु देवी आयल छथिन एको बेर भेंट करै लए? नहि, हमरा आरके काल्हि आइए भेंट करै लए नहि एलथि। की नाम छै, की नाम छै से कहू? लुखिया देवी। की समस्या अछि? रोडके समस्या छै। की भेलै एहि रोडसँ, की समस्या छै से कहू? रोड नहि बना रहल छी। अखन अहाँ कहै छलियै मुर्दो लऽ जायमे दिक्कत होइ छै, मतलब ओ की छलै? अगला दिन हमर ससुर मरि गेल हन, नहि दिक्कत भेल हन, थालमे खींच खींच कए कऽ गेल हन मुर्दा लए कऽ। पहिले यहाँ पानी नहि आबै छलै, पानि नहि आबैत रहै, नाला नहि बनल रहै तऽ ठीक रहै रास्ता, नाला बनल हन बेकार भए गेल हन रास्ता। नल जल नहि आयल हन अहाँके ई टोलमे? नहि, कुछ से मुखिया जी लगन गेल छलियै? गेल रहू, कुछ नहि केलक मुखिया। की कहलथि? कहलक अपन खोजि लिअ रास्ता। अपन रास्ता खोजि लिअ? हँ। ताहि पर अहाँ की कहलियनि? की कहबै, घुरि कऽ चलि एलियै। तऽ रास्ता अपने खोजि लेबै? हँ। ई अफजला जे टोल छै एतुका वासी छथिन सब आओर कहै छथिन जे रोडक जे समस्या छै से हमरा सबके निदान करवा दिअ। किछु गोटा आओर आबि रहल छथिन। की नाम छी? रंजन देवी। मुखिया जी से कए बेर भेंट भेल हन से कहू? मुखिया बेर हमसब बहुत दिनसँ मुखिया जी के कहै छियै, मुखिया जी कुछ नहि बोलै छै। अहाँके जवाब हम बना देंगे बना देंगे, कुछ नहि करै छै मुखिया। कहै छै हमसब कहै छियै बाढ़िमे छियै, डिस्टर्ब होइए आबै जाइके, नाला बनेलखिन हन एना पूरा पानी इधरे हमरा आरके इधर अथी केलखिन हन। तऽ ओ खरंजा जे बनायल गेल छै से ओतहि तक खत्म कऽ देल गेलै हन। मुखिया जी कहलखिन हमरा सबके कि यहाँ से लए के ओहि खजूरबन्नी तक रोड बनेबै आ वहाँ से लए के ओहि खरंजामे ठकेबै, बुझलियै ने? हमसब कहलियै सहिए ने बनबै छै। तऽ मिट्टी गिरेलखिन, आब की केलखिन नहि केलखिन से उनके ने वएह ने जानथिन। मिट्टी गिरेलखिन से कहाँ नजर आबि रहल छै? मिट्टी उठि के लए गेलै। के लऽ गेलै मिट्टी? के लए गेलै सुबह उनके पार्टी लए गेल हेतै। राशन भेटैया? राशन हाँ। घरमे आवास प्रधानमंत्री आवास योजना के तहत पाइ भेटलै किनको? कुछ नहि, हमरा सबके कुछ नहि। किछु नहि भेटल? कुछ नहि। तैयो मुखिया जी लगन नहि गेलियै समस्या लए कऽ? मुखिया जी लग हमसब की जेबै, हुनका लग हाजिर देल जइयै, सुनबे नहि करै छै। जब कोइ नहि सुनै छै। नहि सुनै छथिन तऽ आब अखन जेना इलेक्शन आबि रहल छै पंचायत वाला, ओहिमे तऽ मुखिया जी एता, हँ, तखन कहबै ने? तखनिए ने जवाब देबै। तखनिए देबै। तऽ एहि बेरका की छै सही बात, की आबि रहल यऽ विचार, की आबि रहल यऽ जे मुखिया जी से कोन तरहसँ बात करबै? की बात करबै, हमसब कहबै जते दिन अहाँ सब अथी केलियै हमरा सबके की केलियै, कुछ हमरा सबके फायदा मिलतै तभिए ने करबै, आओर की कहबै। की नाम छी? हमरा फुलिया देवी। की भेल से कहू? मसोमात भेल, फुलिया मसोमात भए गेल। की भेल से कहू? वएह कचरीके नाव बना कऽ हमसब टपलहुँ हन, कहुना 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 कोनो विधि टपलहुँ हन। आ कोन उपाय कऽ कऽ जाइ छी, देखै छियै हमरा इमरजेंसियो भए गेल, एना घुमिके एना कऽ घर हमर एहि टोलापर यऽ, आ तब एना कऽ घुमिके हम पेशेंट लए कऽ दरभंगा गेलहुँ। जायवला कोनो साधन नहि यऽ हमरा। एकदम हमसब बुझियौ गरहमे पड़ल छी। ने रोड यऽ, ने रोड अथी रोड यऽ, ने नाला यऽ। देखियौ तऽ हमसब अथीमे पड़ल छी। वृद्धा पेंशन भेटैया? हँ, वृद्धा पेंशन भेटै। इंदिरा तिंदिरा आवास हमरा सबके नहि दैया। नहि दैया? ना, ककरो नहि। किया? मुखिया जी की कहलथि? आ मुखिया जी कहै छै एतै नम्बर तब देबै, नम्बर एतै तब देबै। नम्बर कहिया एतै? आब जहिया आबै। हम तऽ नहि पढ़ल छी, हमरा बाल बच्चा नहि पढ़ल छै। राशन सब सबटा भेटैया ने? राशन आर भेटैया, जे भेटैया से हम किया नहि कहबै। शौचालय के पैसा भेटल हँ, छल? देने रहए। और गैस चूल्हा उज्ज्वला योजना के हँ, तहत ओ सब अपन लेने छै। सब चीज भेटलै? उजाला गैस वाला कहाँ मिल? नहि, उजाला बाबा नहि मिललै। ओहो नहि भेटलै? नहि। किया? आब किया नहि भेटलै से जे जानबै से नहि। नहि भेटलै। नहि भेटलै। नहि बे प्राइवेट हमरा बुझो आबै छै, हम चूल्हा जारै छै, हमरा बुझो आबै छै तब प्राइवेट लेलकै। तऽ कुछ नहि मिललै, भाड़ा पर बुझलियै ने? तऽ हमसब की कहब, एतने बात कहब आर की कहब। हे, अपना सबके बात नहि कोइ सुनै छै। तऽ ई छल अफजला पंचायतके ग्रामीणक समस्या, लोक सबके समस्या, जे कहै छथिन देखियौ, जे सबसँ main छै मुखिया जी नालाके। मुखिया जी जे भेँट नहि करै छथिन आबि कऽ ने। आओर सबसँ पैघ रोडक समस्या अछि, नल जल दूर दूर तक नजर नहि आबि रहल छै। राशन पानी भेल, चाहे शौचालयके भेल, या इन्दिरा आवास भेल, या वृद्धा पेंशन भेल, किछु गोटा लाभार्थी भेलखिन हन आओर किछु गोटा एहि योजना सबसँ अखनो वञ्चित छथिन। आगूके तमाम पंचायतके खबर देखै लेल बनल रहू मिथिला मिररके संग। सहयोगी रोहिणी झाके संग खुशबू चौधरी, मिथिला मिरर, दरभंगा।